आजाद कहिया भेल? 1952 मे। 1952 मे। 1952 मे। नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और अपने सबके बताबी जे बीतल बृहस्पति दिन जल संसाधन मंत्री संजय कुमार झा के कोसी सुरक्षा बांध निर्माण कार्य के शिलान्यास के एकटा कार्यक्रम बैद्यनाथपुर बसीपट्टी में राखल गेल छल, जाहि कार्यक्रम में फुलपरास विधानसभा के विधायिका श्रीमती गुलजार देवी सेहो उपस्थित छलीह। अपन संबोधन में जे छै से कहैत काल एकटा विशेष गप ओ जे कहलनि से अपने सबके हमसब सुनाबऽ चाहब। देश आजाद कहिया भेल? 1952 मे। 1952 मे। 1952 मे। जेडीयू एमएलए कहै छथिन जे देश 1952 मे आजाद भेलै। अहूँ सब सुनू। सब गौर से सुनियो, आइ हम भरि मन कहबै तब आइ छोड़बै। आइ कहै छै प्रमुख साहब एगो पुर 2010 मे परिसीमन मे फुलपरास मे सम्मिलित भेलै मधेपुर प्रखंड, ताहिमे 26 गो पंचायत छै, 20 गो पंचायत, लेकिन श्री देवनाथ यादव बुझेलै अंधकार मे जा रहल छै। आ एहिठिना लोकके भेलै जे हमरा भगवान आबि रहल यऽ। बगलमे देखै विकास तऽ तरस आबै, तरस आबै तऽ कही एहन लोक हमरा भेटय, एहन नेता भेटय। देश आजाद कहिया भेल? 1952 मे। देश आजाद कहिया भेल? 1952 मे। 1952 मे। 1952 मे। कतेक एम पी एलै, कतेक एम एल ए गेलै, सुनलियै? लेकिन जाहि दिना लिखऽ लगलै, एलियै हम, हमर नाम भेलै, ओकर नाम तऽ नहि भेलै, कोनो कारणसँ एम एल ए नहि बनि सकै छै, लेकिन हमरा बनै छै ई पब्लिकके कृपासँ। नीतीश कुमार जी टिकट दै छै, ई पब्लिक हमरा चुनै छै, ककरो बदल नहि, पब्लिकके बदल। चलू आब लगातार खबर के संग बनल रहै के लेल चैनल के सब्सक्राइब करनाइ नहि बिसरब। जो वीडियो नीक लागैत हुए तऽ लाइक करी, शेयर करी, कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में जरूर लिखी।